जी बकरी। अरे जल्दी चलो। दौड़ रहा हूँ, जल्दी जा रहा हूँ। पुलिस पाछा पड़ रहा है। जा रहा हूँ। चलो पुलिस मारना है पुलिस को। बाबू अरे अरे चुट्टा नहीं समझ दे रहा है ना। अरे मुर्गा भात पे प्याज खीरा के सालाद कटबै ना। अरे मुर्गा भात पे प्याज खीरा के सालाद कटबै ना। हमर सैया भेलै डकैतबा, हम कथी सोचियै ना। हमर सैया भेलै डकैतबा, हम कथी ला सोचबै ना। हमरा खानदान में हमर घर वाला, हमर ससुर, हमर दियोर सब डकैते है, डकैते है। पूरा खानदान है हिनकर शुरुए से लऽ कऽ डकैतिए करैत एलै हँ। आ तेहने हमर घर वाला सब डकैती करे है। हमरा घर में जते चीज देखा है चोरिए चाचारी कऽ कऽ लेने है, सेहा सब छै। यहाँ तक कि उ सामान तऽ सामान हमरो चोरिए कऽ कऽ डकैतिए कऽ कऽ लेने है। शादी हमर लागल कते नीक इंजीनियर साथे, सबटा आजा बाजा सब सेट हा मरबा पर दुल्हा इंतजार करे आ हमर की दुल्हन आबैते तब अयतै। आ से बंदूक लऽ कऽ एक खेज गुंडा के लऽ कऽ ढुकल हमरा अंगना में आ हमरा उठा के लऽ कऽ चलि आयल, चलि आयल। की करिए अब यहाँ डकैत खानदान के साथे हम रहि रहल छी। आब केहनो है तऽ डकैत है तऽ हमर घरे वाला है ना, ताहि दुआरे अपन रहि रहल छी, जिंदगी बिता रहल छी, खाना पीना बना रहल छी। आइ कहलियै मुर्गे भात बनेबै नीक जिका, आ घर वाला के दियोर के सिया के सबके खिएबै। देखै छ सबटा के बना के बना के राखि दै छियै आ अयतै तऽ खेतै। लेकिन डकैती करऽ गेल है, कतऽ गेल होतै, नहि गेल होतै। आँय कहीं दौड़ते दौड़ते आबै नहि आ पुलिस के डर से नुका नहि जाय। हमरा सेहो बात के किसको? ए, बाबू अरे नुका जाइए, नुका जाइए, चारू कता, चारू कता। अरे अरे की भेलै, की भेलै, कतऽ जाइ छै? अरे की भेलै, बात की छै? देखिन मैं मनसा कहि के हैया बाबूजी बात की छन? पुलिस पीछा लग गेलै। पुलिस पीछे? बाप रे बाप, गे मैं गए। हैया बौआ, हाय ये कतऽ छियै, की भेलै? भौजी पुलिस पीछा पड़ल है। पुलिस पीछे पड़ल है। आइ एको गे मैं गए। हैया आइ कथी भेलै? अरे कथी हेतै, गेल छलियै डकैती करे ले। हाँ। हाथ कुछो ना लगलै। हाँ। लेकिन पुलिस वाला हमरा पाछा पड़ गेल। हाँ। पुलिस देख वाला लेबै। पाछा पड़ि गेल? अहाँ अंगना में रहू, देख लेबै अहाँ पुलिस अंगना में रहबै, हम देख लेबै, उ तऽ हमरा देख लेतै। आय। जा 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 मतलब अहाँ उम्हर देखू ना। हाँ, की हाँ, चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। डकैत के घर वाले हम उसे, हम उसे गेल छी झूठ बजने। हाँ। चिंता नहीं करू। गइया गए पुलिस नहीं आबि जाए, बचबा पड़तै सबके, बचबा पड़तै। कहाँ नहीं कर। अरे ओ मैडम, कुछ डकैत लोग आया इधर, देखे हैं आप? डकैत? हाँ हाँ। ये डकैत कथी है? अरे ढूंढ रहा हूँ उसको, इधर ही भागा है ये, 3 आदमी था। चोर डकैत? हाँ हाँ चोर डकैत। देखे हैं कहीं पे? केहन होइ छै? अरे कैसा कैसी औरत है, नहीं जानती हो कैसी होती है? ना, हम हाँ? फिल्म में देखने रहनी, गुज्जर रहल। कुछ भी हो, देखे हैं आप? हाँ, इधर ही कहीं छोटा 3 आदमी था, 3 आदमी, उसको तो इतना मार मारेंगे आज पथरी सरका देंगे। देखे हैं आप? अरे, बोलिए। ना, कहाँ देख लिया हम? क्या अरे छोड़िए, देख हटे, लिया? देखते हैं किधर गया, नहीं मालूम है कुछ भी नहीं। 3 लोग, 3 लोग, 3 लोग। हमरा लगले की जना कोई दरबार मार के दौड़ के एनी मां भाग किधर गया है सो बताइए अरे ना। एनी मां। इधर ही। हां। ओ, गेले पुलिस, 3 आदमी, उ तीनों तो हमरा घर के डकैत थे। हैया बाबूजी निकाल दो ना, पुलिस गेले भाग गेले। चल, चल, हां, भाग गेले। अब तो ना, अब जान दबे गेले। हां, बच गेलन, हम बचा देलियन। हैया बौआ, ये बाहर निकलो, पुलिस गेले। गेले। बाहर निकलो। अरे निकलो ना। हैया पुलिस के भगा देली, निकलो ना। गेलै। हां। गेलै पुलिस। गेलै पुलिस। ये। हैया। बौआ मरिया, अब बच गेली। भाग, भाग। ए भाई। हमरा निकाला लो। रे बथु रे। ये तो एक नंबर रे के निकाल। निकाल। घिचा, अरे घिचा। उठो, रुको, रुको। अहाँ बहुत नहीं उठो, रुको। निकलो। निकाल बा। एक नंबर के निकाल। निकाल, निकाल, निकाल। निकल गया। बोल के 7 हाथ के भऽ गेल हा। आब जान बिस्का, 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 बिस्का। हमरो एगो बंदूक कीन दी था। अच्छा, कीन बंदूक देबो, लऽ कऽ बंदूक न कीन देबो, चाही। कीन देबो। लेकिन ए बंदूक से हमरा डर होइत रहे कि कखन तो गोली पिछड़ के हमरे पने चलि अबै। आँय। अरे ये जी सुनती है? हाँ जी, क्या कहती है? क्या सब खाना बनती है? मुर्गा चावल बनाती है। मुर्गा चावल? हाँ। देखिए मुर्गा चावल क्यों बनाई? मुर्गा के हटाइए। काहे? आज नहीं बनता, बनेगा घर में। क्यों? अरे आज आपको नहीं पता है क्या है? कथी छै? अरे आज शिवरात है। ओ। हाँ। शिवरात? शिवरात्रि दिन के तब नहीं खाए के चाही ना मीट मछली। तो इसीलिए ना कहे जितना मुर्गा है सबको दे दो। किसको? कुत्ता को, अपने कुत्ता जो है हाँ। टाइगर, उसको दे दो। अच्छा ओकरा दे दिया। हाँ। अच्छा ठीक। अपना ला अरे कथी बना डकैत देबै? का कुत्ता है ना। अपना ला कथी बना देबै? अरे ये अपना ला सुंदर से खाना बनाइए, सब्जी सादा सा। हाँ हाँ। दाल भात तरकारी, एकदम। ऊपर से पापड़, एकदम। चरौरी, या। चटनी, या। अचार, आहा बड़ी। आहा। ये वैसे पहिले के नहीं। अच्छा ठीक छै, जेहा कहलियै वएह बनेबै। ठीक, जेना जेना कहलियै वएह वएह तैयार कऽ के खाना हम रखै छी। तो ठीक है, अब बनाइए, हम सब इधर का प्लानिंग करते हैं। हाँ बिहार कहाँ कहाँ? बतू दूसरा यहाँ जाएंगे ना फिर। बकरा बाबू। हाँ क्या बोलिए ने। कहालिया हाँ अब इकट्ठा नहीं जाए के एक चोरी करेला। हाँ बकरी भैया। बुझला? अरे इकट्ठा जब ही बतू भाई तब देखे छी पकड़ा जाए छी। आँय पुलिस वाला देख ले होकर आ तीनू गोरा के खिंगारि रही, तीनू आदमी तीनू दिशा में खिरल रहबै तऽ ककरो हाथ नहीं लागि सकै छै। के बात कहै छ बकरी भैया। ताहि दुआरे कहलियौ उत्तर दिशा तू चलि जो बकरा बाबू। हाँ तू दक्षिण दिशा चलि जा। दक्षिण? हाँ, आ पूरा पश्चिम हम अकेले सम्हारि लेबै। ठीक छै तो चल जा हम बीते उत्तर दिशा एकदम। तो ठीक है, अब मान लगे कहे बा। हाँ हाँ। ल जाए छे खाना बना के रखला भौजी के। ठीक है ठीक है, जाइए जाइए जाइए। हम हम बौआ कहाँ चल गेलै? खाना पीना बनबै छलै, खा के ने कहीं जैतै। अरे जहाँ पे गए थे डकैती में हाँ एकोटा कुछ हाथ नहीं लगा, इसीलिए हम विचार रहे हैं जब तक खाना बन रहा है हाँ। तब तक कुछ हाथ मार के आ जाए। नहीं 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 जाओ, काम सब कैला है छोड़ दे डकैती वाला यार। केहन आछि कते बड़का डकैत बनब। आय अरे हमर बाबू फोन केने छलखिन, पता की कहै छलखिन? का ईटा भट्टा में हमरा मुंशी छै ना। हाँ। हमर बाबू कहलकै से दाई के कहे ना पाहुन सबके समधी सबके डकैती पना छोड़ देता, आबि के ईटा भट्टा पर ईटा पाथे के काम करतो। भाग, हम ईटा पाथने जाएंगे हैं? उससे क्या होगा? ईटा पाथने जाएंगे तो कितना हम कमाएंगे? ऐसे दवाई तो बहुत कमा देते हैं डकैती से, एक दिन में 5-5 लाख हो जाता है। फिर लगता है बाबूजी केहन बात करे छथिन। अरे भाग साथ देता है तो 5 लाख कमा लेते हैं, अगर भाग नहीं साथ देता है, अरे कितनो भाग नहीं साथ देगा तैयो 5,000 से कम नहीं कमाते हैं। वैसे कौन क्या? क्या होगा? और वो जाएंगे ईटा पाथेंगे भर दिन रौदा में एकदम ढिपेंगे, सात तकर सौ, आठ बाद सौ रुपया। 500 रुपया होगा। वो 500 रुपया कमाएंगे हम भर दिन में। अयो लेकिन 500 रुपया रहत, मेहनत के पैसा रहत, ओहि के ओहि के पैसा के भोजन जे करबै त बहुत आनंद आयत। लेकिन चोरी डकैती क के छै, हमेशा हमरा डर लागल रहैया कि कखनी की होते, कखन कहां से हम- अरे हमारे पूर्वजों से चलता आता है, हमारे पूरा खानदान खानदाने से आपको चलता है तो कैसे हम छोड़ देंगे? हमार दादा डकैत था, हमार दादा के दादा डकैत था, हमार दादा के दादा के दादा के दादा डकैत था। अरे बस करू बस करू, क्या हुआ? बस करू, बुझ गेलियो। आपको इतना डर हो रहा है? शुरू से डकैत डर करने के नहीं है बुझ गेलियो बात। हम। बुझ गेलियो, समझला के कोनो फायदा नहीं, बुझ गेलो बाबू। हाँ तू दक्षिण दिशा जा। ठीक है, हम जा रहे हम हैं। पूरा पश्चिम देख ले छिए। ना ना चिचिम चिचिम करे चल दो। नहीं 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 नहीं। बुझो सबके सब चल गए डकैती कर, आ हमरा डर लागे है एहि के, अगर तीनों चल जेतै जेल तो के करैते बेल? ओ आज जेल होई कल बेल होई, आ परसों से उहे खेल होई, परसों से उहे खेल होई। आज पूरा हाथ मारूंगा। गाड़ी के टपा दूं, गाड़ी के टपा दूं, यही गाड़ी के टपा दूंगा तो बहुत बढ़िया रहेगा। ये इसका पार्ट पुर्जा खोल लेता हूँ। साला हम तो सिलाई मशीन गायब कर दिलिए, एकरे बेच के पैसा लऽ के घर चलि जेबै आ बकरी भैया के देखेबै। साला जाय दे जल्दी एतऽ से। ना ना सिलेंडर है लागि गेलै। कन्या ये कन्या। हाँ बाबूजी। गे my गे my, ई कथि लऽ कऽ आबि गेलखिन? सिलेंडर छै, सिलेंडर छै। जारन पर ई चूल्हा में खाना बनबै छलै तऽ इएह उठा लेली अपना बनाबै। अच्छा, यानी कि हम चूल्हा में खाना बनबै छलियै तऽ हिनका दया लागि गेलै, तऽ दया नहि लगतै। तऽ दुआरे सिलेंडर चोरी कऽ कऽ आनि देलखिन। हाँ, ना, अरे ना, वाह, अरे, ई तऽ नीक केलखिन, बड नीक काज केलखिन। आब हम अही पर बनेबै, हमर हाथ घोर नहि झरकतै आब। नहि आब क्या धरको? प्रेम से यहाँ पर बना सही बात, सही बात। जमा अभी हम भऽ कऽ राखी। आ जखनी जे जे कहथिन से बना कऽ देबै हिनका खाइ लए। हाँ। कनी रखने अबै छी एकरा। रख दियौ ने। एक मिनट। की? फोन के करे गेलै? बाबू के फोन। हाँ हेलो बाबू, गोर लगै छै। तू कोने किया छ? बेटी, कानू ने तऽ हँसू। की भलो? किया कान रहल छ? हमर सिलेंडर चोरी भऽ गेल हौ बेटी। खाना बनबै छलियौ, लोहिया चढ़ै छलियै, सब्जी बनै छलै, लोहिया उतारि के सिलेंडरे लऽ कऽ भागि गेलै चोरबा। सिलेंडर लऽ कऽ भागि गेला? ओ के? गाँव वाला सब हमरा कहलकै हन कि एगो भुटबा के देखलियै मोटे से आ भुट्टे से, उएह के लऽ के जाय। छोटे खोटे मोटे भुटबा चोर? ओ। अच्छा, हे, एक मिनट के लाइन पर रुका बाबूजी। हाँ। ई सिलेंडर कहाँ से लौलखिन? हाँ। कहाँ से, कहाँ से लगिए? हाँ। अहाँके बुझबाक की यऽ? कतौ से हम आनिए नहीं आनिए। नहीं, कहाँ से लौलखिन से कहू ना, कहाँ से चुरा के लौलखिन? अहीं एतऽ से आनलिए। हमरा ओतऽ से? हनी के चौरा पट्टी से गई? ओ। में गई, कोन बात करके के हम साथे हमरे घर में जाकर चोरी करलखिन? डकैत रहै छै, अपना के तऽ छोड़बे नहि करै छै। गे दैया, गे दैया, बाबूजी। ओहि कम कामे से कम चिन्है नहि करै छै। हमर घर तऽ छोड़ दियथिन। आय के हम छथिन ये हमरे घर में जाकर चोरी करलखिन हमर बाबू के घर में? बुझलिए बैस के पकड़ेबो नहि करब, अपना तऽ उठा लै छी अपन। ई चुप रहू, चुप रहू थी। हेलो बाबू। हाँ बेटी। बाबू, सिलेंडर मिल गेला। बाबू हो। की करी? तू हमरा बता, सिलेंडर मिल जेतो? आ तोरा तऽ आबियौ। हाँ। आ जा। भेज दे सिलेंडर। आब बुझो केहन है के से न जान पाए। ये भौजी, भौजी। हाँ? मशीन ले ली हम। हाँ, मशीन। ये बउआ, ये बउआ गे माय गे, सिलाई मशीन। अरे वाह, ये तो ये तो ये बहुत तकरा, सिलाई मशीन लगाइले, सिलाई मशीन। ये बउआ। हाँ भौजी। कते सुंदरी सिलाई मशीन ये। उ अहाँ जाइ छल ने दोसर घरे कपड़ा दैला सिएला? हाँ। ताहि दुआरे हमरा देख के बड़ दया लगै छल, ताहि दुआरे हम सिलाई मशीन उठा के लाबि देली। अरे वाह, अहाँ एक नंबर काम केली। एक बेर में अहाँ 10,000 के सामान हाथ मार के लौलौ। बड नीक काम केलौ हम अहाँ। कहलियै हमर भौजी केला जेतै दोसर ओहिठिना, आब अपने से सीते। अच्छा। हमरो आरके चोर डकैत वाला कपड़ा सीते। अच्छा हाँ, एक नंबर नंबर डिजाइन डिजाइन के सीधा चिपटी सर सर के सीधे। हाँ। हाँ गे दैया, गे दैया, जा ई फोन के करे आबि गेलै। ए हेलो बहन, गो गई, केना छी गई? की कहली? चोरी भऽ गेलो? गे के बजार खसुआ एहन चोर छलै, तोरा घर से मशीन चोरी कऽ कऽ लऽ गेलौ? की कहली? कार्य कार्य लम्बे लम्बे गे माय गे। अच्छा गे बहन, बाद में फोन करै छियौ। हाँ हाँ, बाद में फोन करै छियौ। ये बौआ, ये मशीन कहाँ से चोरी कऽ के लौलियै या? भोमापुर। भोमापुर? हाँ। माय गे, गे दैया गे, भोमापुर हमर बहिन के घर छै, हमर बहिन के सासुर। अहाँ हमरे बहिन के घर से मशीन चोरी कऽ के आनि लेलियै? हाँ। दूर जा कर, कते नीक से हाँ कहै छी और लाज नहि होइया? आय बाप लोला हमरा नैहर से सिलेंडर चोरा कऽ, आ अहाँ लेलियै हमर बहिन के घर से ई मशीन चोरा कऽ। आ देखियौ भौजी, दोसर के घरे देखलियै अहाँ के? दोसर के घर चोरी करे जीती तऽ मारितिए पीटतिए। आ अपन तऽ कुटमैता ही नहि होते, तऽ अपने कुटुम्ब के घरे चोरी कऽ लेली तऽ ओकरा मारितो हाथ कपते। माय गई, कोन डकैत छी अहाँ, अपने घर में चोरी करै छी? बुझो दऽ एबै ओकर मशीन। है अते कथी? अते गई मेहनत जी। चोरी करली। कहाँ गई, कहाँ गई? आय, अगर मैं गई। जल्दी से पकड़। हाय, हाय, साइकिल। बकरी भैया। साइकिल आबि गेलै। आहा, निकलू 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 निकलू। मुड़ी फांसा है। मैं गई। आइयो। सबसे बड़का हाथ हम मारे हैं, तो शुक्र मनाइए कि साइकिल लेके आई है। तो नहीं था। अरे इससे बड़का हाथ लगने वाला था। कथी? अरे फोर व्हीलर था, चार चक्का गाड़ी। हाँ। समझिए, अरे तोर में तो ढूके पाना हम सटाए। हम पूरा पट पट खोल के लेके आ जाते। लेकिन उतबे देर में क्या हुआ? क्या? गाड़ी वाला आया ड्राइवर। आ गाड़ी स्टार्ट कर दिया। हो दैबा, हो दैबा के my गे my, ये ना में ता हमर जी तो फोटो स्टेट भ जी तो के तैया के तैया कहता। अरे पूरा बात सुनिए ना जी। की? अरे मरते काहे, गाड़ी के बीच बीच में दोनों साइड से चक्का है, आ बीच में हम सोए थे। ओ, पाना सटैले थे। आ ताबे में गाड़ी खोल दिया, क्या कहती है? हाँ? बड़ नीक। चलू बैस गेली ना, ताहि दुआरे। बैठ के चाबि गेली। चलू शुक्र है बैठ के आबि गेलहुँ अहाँ। तब जाके साइकिल हाथ लगाते हैं, साइकिल लेके चले आए। अच्छा साइकिल। चलू अहाँके हाँ। हमर बहिन के ई खाना खाना खाइ के नहि तऽ- क्या हो? बड़- बाबू तुम लाए कि नहीं? सिलेंडर हाँ, सिलेंडर आने। एक लाई मिनट है। यौ। हाँ, हाँ, आए। अखन हमरा बात कर दे, फोन आबि गेलै। गे my गे, जीजाजी के फोन। अरे वाह, बहुत दिन के बाद याद केलकै जीजाजी। हेलो जीजाजी, गोर लागै छी। साले जी। जीजाजी। मैं मरने जा रही हूँ। जा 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 जा, से किया? नया साइकिल खसाई थी। हाँ। बैंक में गई थी। हाँ। कोई चुरा ली। साइकिल चुरा लेला? हाँ। घर में आ गए साइकिल? क्या हुआ? नहीं नहीं, साइकिल लगा तो हमर घरे वाला आयल है। पहले पूछ दे, पूछ दे ककर साइकिल चोरी कर ले। जीजाजी कहलो कि अहाँ मरू तरू ना, अहाँ अहाँ धैर्य बान्हि के रखू, अहाँ के साइकिल जरूर कहूँ मिल जेत। ठीक छै? सीसीटीवी कैमरा में एगो भुटवा चोर दिखाई दे रहा है बैंक के आगू। भुटबा? कनकटा के था, डरे थे ता। के मागे डारी हटता, वो तो हमरे से है। आय हे भगवान, या एगो बात बता। का हुआ? इस साइकिल अहाँ कतऽ चोरा के लौलियै? साइकिल? हाँ। बैंक पर से। हाँ, बहुते लगा था तो हम होते से हम चुरा लिए। बैंक के आगू से अहाँ साइकिल चोरी कऽ के लऽ एलियै? हाँ हाँ। मन से रुक तू कनी जीजाजी, हम बाद में कनी बात कर छी, काम छै है के किया। ठीक है, कानून नहीं, आत्महत्या बिल्कुल नहीं करब, अहाँके साइकिल मिल जेत। ठीक ठीक, राखू। कब पूरा खर खानदान के हमरे खर खानदान देखल आओ। हैं के बे? हमर जीजाजी के साइकिल चोरा कहाँ बैंक के आगू से लाबि लेलौ? मर भाई, यहाँ जीजा जी के साइकिल चला? हाँ, हमर जीजा के साइकिल है। बेचारा नहीं का कैसे नहीं चले बेचारा, कहाँ मर जब जाके बोलो साइकिल दुआरे हैं कहियो त। तारी बहिनी, हम की जाने गेलिए कि यहाँ के जीजा के साइकिल है। यौ, हाँ। अहाँ के बाप गेल त हमर नैहर से उठा के लायल सिलेंडर, अहाँ के भैया गेल त हमर बहिन के घर से लायल मशीन, अहाँ के लिए त हमर जीजा के उठा के लायल साइकिल, सबके हमरे खोन खानदान देखल यौ। हाँ? अरे आई दुआरे उठा लेलकै अपने खानदान से कि अपन खानदान के आदमी सब चिन्है ना, और अगर पकड़बो करते तऽ मारते पीटते नहि, आ दोसर में जेतै चोरी करे लए तहन तऽ दोसर पकड़ लेतै तऽ यौ, चोरो चोरी करे त अपन घर छोड़ के, अहाँ सब बुते नहीं चोरी कर, हम डकैत बन जाओ, हम चोरी कर के देखाब। ए हमरा केना होई? पूरे गांव में गंध मचा के रखा है, यही सब है। पुलिस कंप्लेन कर करके परेशान हो गया हूँ मैं, कुछ सारा गांव वाला किया है। अरे किधर इधर? अरे निकल बाहर। आ जा सा सा सा। सर सर कुछ नहीं सुन निकल। सा। और कहाँ गया मैडम? जा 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 हाँ? जा जा। के? और कहाँ है? के कहाँ है? कहाँ है? के? अरे बहाना मत बनाओ, ठीक ना? के? के? हाँ। और कहाँ है? दो कहाँ है? दो आदमी? दो आदमी? हाँ हाँ। तो भाग गेलै। भाग गया? हमको मत समझाओ, ठीक है? हम ढूंढ लेंगे खुद। किधर गया रे? आवाज दे छोटा, अंदर है। कहाँ गया हरामजादा? चीखो तो इधर आ रे। नहीं बताओ यार। अरे वाह बूढ़ा वाह, बुढ़ारी में जवानी का रंग दिखाते हो। निकल बाहर, निकल। थोड़ा भी शर्म नहीं है, चोरी करता है बुढ़ारी में। निकल, आज जाएगा सब अंदर जाएगा, छूटेगा चोर नहीं कहाँ पूरी छै? त हमर ससुर छथि। हाँ। ससुर तो पता चलेगा मैडम, ठीक है ना? और एक कहाँ है? कौन? लंबा लंबा जो है। लंबा लंबा शायद घरे में बुझाई खेती गेल। है, सब खानदान चोर है क्या, डकैत है? बुझाई घरे में गेल है। हम भागै छी हम। कतऽ भागै छी? हाँ। कते दिन भाग घर कर छोड़ के भागै छी। कहाँ? एह, पुलिस आबि गेलै, पकड़ा जेबा। हाँ, पकड़ा जे। तें कहै छी ना, चलि जाइ छी एतऽ से। ताहि दुआरे हम कहै छलहुँ शुरू से कि चोरी अरे अब तो जाएगा जेल के अंदर, खट एकदम चक्की पीसेगा आटा का सारे जिंदगी, ठीक ना? हाँ। चल। दिमाग गए। भागने दू। अरे कहाँ भागे भागेगा, किधर जा रहे हैं? किधर किधर जाएगा? दरोगा जी छोड़ सुनना। कुछ नहीं सारा मास्टर, कुछ नहीं, कोई नहीं खाना। अब चोरी नहीं करूंगा सर। देखिए देखिए सर। अब वो तुम्हारा हे हे क्या बताएं? हमर बहू अकेले हो जाएगी। दरोगा जी हे हे अगर तीनू के पकड़ के जेबी तऽ फेर हम कोना रहबै, हम कोना रहबै? हमरा घर में कोई नहीं, इनका तीनू के अलावा। अरे हम है ना मैडम। अरे केहन बात करै छथिन ये? देखिए ई गलत बात या। पुलिस जा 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 गे ये दाई ये बूढ़ा ये भी है चोर है बाबू ये भी है चोर ए ये भी चोर है हमर घर वाला के ससुर के ये भी है ये भी अरे ये हमर बाबू इसके छै बुढ़ा रहता है, ये भी दरगोजा बाबू दरगोजा बाबू कौन है? हम चोरी नहीं छी अरे हम तो हमर बाबू है बाबू हमर बेटी है अरे जब बाल बच्चा है तो इसका माता पिता कैसा होगा वैसे होगा ना अरे हमर चोरी खाना का बाबू चोर है। है ना ई हमर समझ छै ई हमर नेमान जी आई नेमान जी के भाई आई हमर बेटी छै ऐसा कैसा आदमी है थोड़ा भी शर्म नाम का चीज नहीं है ना चोरी से ही गुजारा होता है घर परिवार दरगोजा जी हम सूर्य से इनका सबके समझावे छी कि चोरी डकैती नहीं करू चोरी डकैती नहीं करू हमर बात नहीं बुझे इनका पता छन जहाँ तक कि हमरो डकैती को के बियाह के घर में लोने हां अरे बाप रे बाप 10 दिन से मैं परेशान हूँ एकदम पीछा कर रहा हूँ लेकिन चोट्टा पकड़ा नहीं रहा था लेकिन उ बात के नहीं आज खोद तो उ बात के नहीं खोद गोर लागे छी छोड़ दो ना छोड़ दो तू इंस्पेक्टर साहब छोड़ दो। लेकिन आप भी तो महिला है घर का लक्ष्मी होती है थोड़ा भी आप लोग तो अरे, समझाइए इनको बात बुझे तब ना सबके पीछे हम परेशान छी समझावे समझावे थक गेली लेकिन एकरा और के कोनो फर्क आ, नहीं ये पड़ै छै बूढ़ा कैसा है थोड़ा भी दरगोजा शर्म बाबू है? दरगोजा बाबू आपको समझाना चाहिए दोनों बच्चे को बच्चा है आपका यो लड़का दरगोजा है बाबू बात ई है कन दरोगा साहब कि हमर खानदाने चोर डकैती नहि छलै ताहि दुआरे हमसब अपन पेशा बनेने छियै शुरू ऐसा बात नहीं है चोर खानदान हुआ तो बालो बच्चा भी खानदान सब चोरे होगा ऐसा थोड़ी है दरगोजा बाबू, हम समझाबै छियै हे अहाँके तऽ कहने छलहुँ कि भट्ठा पे आउ ईटा पाटे के काम दिलवा दै छी तीनू बाप ते के तैयो हमर बात नहि मानने अहाँ सब हम मेहनत के कमैती खैती तो ई मेहनत चोरी से में की कमाइ छै के। हाँ, चोरी के माल मोरी में जाइ छै आ पाप के माल प्रायश्चित में जाइ छै हाँ, ई चोरी कऽ के की मिलल दरगोजा बाबू लऽ जेल में बंद कऽ देल बहुत बड़का गलती भऽ गेलै बहुत बड़ा गलती अब पता चलेगा अब गलती नहि हम सब चोरी करब दरगोजा बाबू गोर लागै हम छी सब चाहै छी छोड़ि दिअ अरे कुछ नहीं मानेंगे हम छोड़ दो छोड़ दो दरगोजा बाबू देखो। बेटी के घर बर्बाद हो गेलै जाओ छोड़ दियौ ना नहीं नहीं हम कुछ नहीं मानने वाले हैं चलो जाओ गलत गलत काज के गलत परिणाम मिल गेलै हमरा सबके अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू की देखै छियै अरे चोरी करबै डकैती करबै तऽ इएह परिणाम नहि मिलतै पुलिसे ने हमरा पकड़िमे लऽ पकड़िके लऽ जेतै आ हवालातमे बन्द करतै यौ सरकार यौ मेहनत मजदूरी कऽ कऽ दूगो रुपैआ कमाउ ई नहि चोरी डकैती कऽ कऽ दूगो रुपैआ कमाबैके कोशिश करू बुझलहुँ कि नहि जेहन गलती हमसभ केलहुँ ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब।